गर्मी कते लगी है। अरे बा, सुतले है। सुतले है, घर में पंखा कुहर के चली त बरो नहीं सुतो। त कुहर के चली त कथी ओइमे हम घुस जाइए आ बोलते जे ओतबे त हम कथी करिए? अहाँ के हम कहली है जे छोटका स्पेलाइजर लगा लू त यहाँ के त दिमाग में घुसिया नहीं बात। छोटका स्पेलाइजर, छोटका स्पेलाइजर तो पैसो रह के चाही ना। कली कनी मनी ढोवा लके आओ। कनी मनी ढोवा लके आओ, जे हम गाछी ची रोप के रखले झराबो त बिची है। तोरी के यहाँ लग गाछी रही, लाओ ना कनके मन के पैसा दिउ ना। कथी ला? किनका काम है। कौन काम? ए अब ई सब काम कहे वाला किनका पर्सनल काम है। ढौआ जे दै छियौ त बाप सबके दै अबै छै, बटने फिरी छै त जेकरा सबके देने छै तकरा सबसे लागत जो। बाप के दै छै कि साथी महिम के दे दै छियै? त जो ना साथी महिम से लाभ नहीं होइयो। ओकरा अभी हाथ खाली भगली देतै ताले दिउ ना। तोहर जे कमा कमा के धैने छै ना बैंक में, ओइ जे से सीधे छोड़ा के लबै छै भागे से। आइ गे ओहि दिन लागी तू हमरा जोरे बियाह केली? आइ बियाह के के जे आइले त कोबर घर में कथी कहले? तू जे जे कहबे से से करबो, त हम जे जे कहबो से से करना। अब ये तू बात के घुमा देली। मोर बु एकर ठुनका किने कोरी बा, कोहबर घर के बात तोरा याद हो आ यारो बात सब जे भेल रहो से तोरा याद न हो। तोरी के सब बात याद है, तू एक दिन पोखरा रहा तोड़ देने से बात सब याद। कोरी कहाँ के से बात याद हो, लेकिन मरवा पर जा रहा क्रिया खैले जब कहल का हाँ दुख सुख में बहू के साथ देबै, बिना बहू के पूछले कोनो काम नहीं करबै, लेकिन कथी में हमरा साथ दे लगे रे? नहिरा से ढोआ भाई बाप पठाबे तब हम खाइ छी तोरा पर। ए उ क्रिया के लके तू अभी अथी कर छे ये ओहि दिन त पंडित जी सब रहे सब कोई रहे त झूठे फूसे के क्रिया का ले लियो, झूठे फूसे के क्रिया भगले कोढ़ी बा देख से छिपा बैठा देबी। नहीं देबी ढौआ? नहीं देबो, निकाल ले जैसा। तो तोरी के दे ना। देख छिपा छिपा सन के मुंह कर देबो। तू हमर घर वाली छे ना? तोहर मतार छी कथि के लेबे से? तोरी के दे ना, तू हमर घर वाली छे ना। घर वाली से त कथि पूछे, खाली ढोवे फटने पड़ियो। नहीं देबी? नहीं देबो। जइयो। जो। जइयो ता। जो ना। एकरा कानून बरियाती साइज दी जाती त। द दे ना कहीं। भागे से। जिया से जे देने से पैसा सब ना होते से मांग के लागे पड़े तब घर में मिलतो ढुआ आ खानाई पिनाई। किनको तो तोर हीरा कहाँ के ढौआ अभी मांग ढौआ दुए दिन पर 1000 रुपया दे, 500 रुपया दे, ई लेब ऊ लेब आ जाय नाना सबके दिया बाँट जेना ई बड़ बटन दास रहे बनल। बाप रे बाप, रे बौआ, ये सब जन के हमर हाय आयल छलियै या एको गो जन नहि अयलौ। आँय, ई पानि सूखि जेतै, नहि रोपबै तऽ। नहि अयलू जन तऽ हम कथी करियौ? आँय, आ तू कहले के बिया धरियो तऽ हम बिया धरेलू हँ, बुझले ने? आ ई पानि सूखि जेतौ, आ पानिके बात करै छौ तऽ हमरा नहि कहू पानि तानि दिअ, सूखतौ तऽ तू जनिहे। तू रे बौआ, सबके रोपा गेलै, देखी तऽ एहि कतन रोपा गेलै, ओहि कतन रोपा गेलै, ओहू कतन वाला रोपा गेल, अपने पछता भऽ जेतौ, रोप ना। गे एना बजै छै, घरोके काम कऽ लियौ, खेतियोके काम कऽ लियौ, पढ़बो कऽ लियौ, बिया कऽ लेके तऽ खसा देलौ, ओहो खसबऽके नहि छलौ मन, बुझले ने? रे पोता, तब की करबी? ताले रोप ना, हम जाइ छियौ बजाबऽ। हम रोपा रोपी नहि करबो, बुझले ने? ताले रोप पोता रोप, हे पानी सूखल जाइ छै। ए तू आरी पर खड़ा रह पोता, लोप लोप। तऽ हम जाइ छी डोआ गोरा के लाबऽ ना बजा कऽ। ओ तू तऽ अपने रोपबा लिअ, हम चल अलियौ घरे, पानि कऽ दिहब हमरा, बुझले ने? चारि गो जन के अढ़ेने छलियै आ कहने छलियै से हम अबै छी, अहाँ चलू हम अबै छी खाइमे, तऽ हम की कहली, हम कहबो कहली चलऽ ने रोटी आम तरकारी कऽ देबो, लेकिन नहि बात बुझलकै, कोइ देने होतै बेसी चलि गेल होतै, ताहिमे हम की करियै रे? ई रोपऽ रोपऽ कहै छै, हमरा कोन बाप जिंदगी में एते बड़का खेत रोपै दिअ अकेले, हमरा ओते काम सब नहि होतौ, बुझले ने? रे जाइ दे। सिखबही तब ने होतौ, छड़ैत के भगै छै खाली, हँ? हमरा बुते होतै ओ, हमरा तऽ डाँरे नहि थमैया, तऽ हम की करियौ कहता? हम रोपै नहि छलियै, एखुन कट्ठा रोपि लै छलियै, चलि जाइ छलियै रोटी पका कऽ भनसा कऽ कऽ भात कऽ कऽ तब फेर अबै छलियै तऽ रोपै छलियै। कहल जान नहि अयलियै, ताहिमे की करियै हम? कते हम ओकरा खुशामद केलियै, हे बौआ चल हमर कदवा भेल हब ओ सूखि जायत, लेकिन आब नहि अयलियै। धनी कहबा सब लऽ जतै कि आब हम एहिमे कथी करियै, हमरा बुते होतै? हे भगवान, आब हम केकरा कहऽ जइयै? जाइ छी ओहि गामवालीके कहऽ, उहे अटोरि बटोरि के जकरा जकरा मन होतै तकरा तकरा लऽतै। जाइ छी, नहि तऽ हमर खेत सूखि जायत। जाइ छी गाँव वाली चाची ला पैसा मांगे। देती कि नहीं देती, हमरा तऽ विश्वासो नहीं होइया। या ये बनतारा वाली। कथी कहै छी? ये ना कोकरिया कोकरिया के चोर जगह केला चलू छी टट्टी के काते काते। पहिले हम केकरा घर में चोरी कऽ लेली से हम चोर जकाँ जे जाइ छी से? ए चुप, चोर के बहु चोरे होय छै। अहाँ नहीं कैलिए चोरी, अहाँ के घर वाला चोरी कैलक। चुपचाप हमर पैसा देबे कि नहीं देबे से कहू त। ये कोन पैसा? कहिया हमरा देने छी अहाँ पैसा से हमरा कहै छै पैसा दू हमर? ये बनतारा वाली ओना कऽ के नहीं बोलू, अहाँ के नहीं देने छी, अहाँ के घर वाला के देने छी त अहीं के भेल न यो। ये असगरुआ अहाँ के पैसा नहीं जोन छै, आँखि गोर से नीचे देखने केहन पैसा अहाँ बनैयो। ए कहि दै छी माये बहिन हुलियाबे लागब हम। चुपचाप हमर ओहि पैसा के चलते हमर बहु मारलक। तऽ अहाँ के बहु मारलक तऽ हमरा ओहिसँ कोन लेना देना हवे से? हमरा वजह से मारलक। दुनू बारे उल्टे केना बजै छै? उल्टे हम अपना पैसो देने छी अहाँके घर वाला के, उल्टे हम मारो खाइ छी, तकर बाद ऊपरे से कहै छी कि मारि खाउ तारि खाउ, हमरा नहीं मारे मतलब। चुपचाप हमरा पैसा दू नहीं तऽ ठीक नहीं होयत। हे ओते भाषण नहीं सुनै छियै, आ जकरा पैसा देने छी ने ओकरे से मांगो, हमरा बेसी तंग नहीं करू पैसा ला। रे बा रे रे हे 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 बलदार वाली हे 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 रे बा रे उल्टे हमरा थरका के चल गेलै। हम भाषण कर जे हम कोनो नेता छियै जे हम भाषण करबै? कोनो बात नहीं, कोनो बात नहीं सार के बेटी, आइ ने काल्हि फेनु हमरा से पैसा लगतौ काम, तब बुझियै कोन भाव देतौ। आइ ने हमरा तू उलबुला लेले हा, गुलमुला लेले हा, उल्टे पैसा देले, उल्टे हम बातो सुन लेलियै। आब मौगी के कोन जवाब दी हम? एक आदमी साथे झंझट टेंशन रहे तब ने कोनो बात होइ छै तऽ। या या ए हाँ। रुक, की बात तोरा मन में हौ कथी से कनिका कहि दे हमरा। नहीं कुछो, उ खेत जोता वाला कहने छी नहीं जोत रहले, हमरा मन में की रहत उहे टेंशन है हमरा मन में। हे तू कोनो टेंशन में रहै छै हमरा मतलब ना, हमर पैसा देबे कि नहीं देबे से खाली कह। ए भैया 100 रुपया लागी तू हमरा एते किच किच कहने चा, हो देबे करबो ना ढौवा, आइ होय काल्हि होय 2-4 दिन में द देबो। से हम नहीं बुझै छी, हमरा पैसा चाही त चाही, चुपचाप ला पैसा। ओ असगरुआ भैया हमरो पैसा चाही। अच्छा ठीक है, हमरा काम धंधा आबे ताबे तू 50 रुपया ल ला, हमरा में 50 रुपया रह जतो। रे बा 50 रुपया तू कहिया देबही रे? आ the देबो ना, अब 50 रुपया दे के 50 रुपया दे के बाकी है ना। 50 रुपया दे के बाकी हो कहाँ दुनी? हमर जे 100 रुपया ले लो से कहिया देबो? अब विदा हम लोग। एना एना कर, 100 रुपया तोड़ लेने छी ना? हाँ। तो ले तू 50 रुपया पकड़, आ 50 रुपया फेर तोरा दोसर दिन the देबो। कहिया देबो 50? The देबो ना 2-4 दिन में। रे कलुआ ओहि दिन जे बाजार में हमरा से 100 रुपया लेने रहे तरकारी किने लागी तो हमर ढौवा कहिया देबे तू? हाँ, निकाल निकाल। ला ना 50 रुपया तू लाख। ए 50 रुपया हाँ तो एना करे ना हो असगरवा भैया। हाँ। तोहर ढौवा जे हमरा 50 रुपया बाकी रह गेल छलै। हाँ रह गेल छलै। हाँ तो उ 50 रुपया ल ला, आब 100 रुपया तो सफा भ गेल। हाँ, खत्म। सधा ले ले। सध गेली ना? एना कर ना तो हमरो बचल तोर 50 रुपया बाकी। हाँ। तो ले भाई तू अपन लइए ले 50 रुपया। अब भ गेल सोल फल सदी बादी तोरा में भ गेल। अब हमरा पर तोरा 50 रुपया छलो ने। हाँ। ला तू ल ला, सब कोई के फल कटिए। हाँ रे एकरो फरकटी भ गेलै, तोरो फरकटी भ गेलै। भ गेलो रे। ए तब ए बड़ बढ़िया है। सोल फल भ गेलो हमरा तोरा। हाँ सब के ए, हमरा तोरा सोल फल भ गेलो। भ गेलो भ गेलो। राम राम। रा, ले भाई ले। ला चल ला।